अच्छा, अंतमे ई जे छै, चूँकि अपने कहलियै जे डूबऽ लागल जहाजके कप्तानी करऽके लेल हम आगाँ बढ़ली। अब सोच नहि भऽ रहल अइ जे ओहि कार्यालयमे गेली कि नहि, हम एकरा जहाजके जगह पर पहुँचा कऽ अथी तरफ की? एकदम हम अपने के अइए ने, एकर जे हम देखा दै छी अपने के हम एग्रीमेंट सब। जनकपुर के विकास केना होय, एकर प्लान मॉडल, अपने के एकर गुरु योजना सारा अपने के फॉर्मेट कऽ के बना के। अपने के जानैत होबै, इंडिया के मोदी के सबसे नजदीक के पात्र अपने के चिराग पात्र हनुमान कहै छै। हाँ, चिराग पासवान से, हाँ। पासवान से। तऽ हुनका से हम जोड़लियै से लाइन। अच्छा अच्छा जी, जनकपुर के विकास के लागी। अइए तऽ हम वहाँ जाके इंडिया में हम हुनके संपर्क कैली। अच्छा, हुनका संपर्क भेल? जी। कहलकै जनकपुर के लेल किछु करब? जी। कम नहि, हम जे पहल करऽ पड़तै एहिसँ से जे मोदी जी 1 अरब के जे प्रोजेक्ट के जे प्रोमिस केने छथि, से हम अपने के दिया देबै। अपने के देखा छै, एग्रीमेंट भऽ गेल छै। अपने के हम दऽ दे सकै छी। जी जी तऽ ओ सारा एकर अर्थ मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय सारा भऽ गेल छै। एकर पीडीएफ बना के ओकरा हमरा अथी करे के लेल कहलकै, पूरे हम अपने के सहयोग करब और मोदी जी के ओहि के बजट में हम धरवा के अहाँके जे चाही ओहि से ओहिके अलावा हम अहाँके हम एहि जनकपुर के विकास के लेल हम अहाँके अच्छा, सहयोग एक करब। बेर चिराग के जनकपुर आनल जाय? एकदम आबै। हम अपने कार्यक्रम में हम रहि गेली तऽ हम हुनका लऽबै जनकपुर में आ हुनके कार्यक्रम से अपने के हम उद्घाटन करके अपने के अथी करवा देब।